मिथिला स्टैंड विथ मिथिला पर अहाँ सब गोटा के स्वागत अछि। अखन जे पार्टिकुलर जगह पर जतऽ हम ठाढ़ छी, ई एकटा अलगो अलगे तरीका के जगह छै। एहिठाम के हम अहाँके वर्णन कहि नहि सकै छी। ई अगर देखल जाय सम्पूर्ण मिथिला मे तऽ हम कहब अहाँके एकटा एहन गाँव छै जतऽ अहाँके पूर्ण रूपसँ नेचुरल के जे छै से अहाँके फील देत। अहाँ देख सकै छियै एतऽ दूरसँ दूर तक सिर्फ आओर सिर्फ हरियाली। अहाँ एतऽ चिड़िया चुनमुनीके आवाज सुनि सकै छी। अहाँ फील कऽ सकै छी जे अहाँ एकटा एहन गाँवमे छी जतऽ अहाँके प्रकृतिके दूरसँ दूर तकके जे छै से नजारा देखऽके भेट जायत। देखियौ, हम जूम करऽ चाहब आओर ई सामनेवला जे अहाँके जङ्गल छै, एहि जङ्गलके अहाँ देखियौ एक बेर। आओर एतऽ जे छै से मुश्किलसँ एक आधटा गाड़ी जाइ छै आओर एहि गाड़ीपर जे छै से एतुक्का एहि गाँवके लोकसभ अहाँके बाजार जाइ छथिन। ई गाँव छै अहाँके मकुनमा महाराजपुर। एहिसँ कनिके हटिकऽ अहाँके पड़ै छै खजौली, जतऽसँ हिनकर सबके मार्केटिंग होइ छै आओर एहिठाम आबै छै। एहिठाम हिनका सबके यातायातके सुविधा कहल जाय तऽ यातायात बिल्कुल भी नहिके बराबर छै। आओर ई तऽ जे किछु ई फोन जे छै से एहि फोनमे नेटवर्क जे छै से सहीसँ उपलब्ध नहि रहै छै। यानि कि आइ जतऽ फोर जी फाइव जी के चर्चा पूरा विश्वमे रहै छै, ओतऽ ई गाँव जे छै से एकटा वीरान पड़ल छै। आओर ई गाँवके सुन्दरता, एहि गाँवके सुन्दरता शायद हरा चुकल छै। आओर ई चीजके तलाश करैमे अहूँ सब मदद करियौ। अहाँ सब अपन गाँवके, अपन घरके, अपन खेत खरिहान आओर ई हरियालीके कनिक ध्यान रखियौ। अहाँके हम एगो आओर चीज देखाबै छी, अमेजिंग चीज। एम्हर अबियौ अहाँ हमरा सङ्गे आओर बढ़िआँसँ आयब। ई जतेक सरफेस अहाँ देख रहल ये, ई पूरा सरफेस में अहाँके नॉर्मली जे शीशम के गाछ होइ छै, ई शीशो के गाछ छै। और एहिठाम कतेक भयंकर जंगल छै जकर जवाब नहि छै। और एहिठाम जे छै से साँपो ताँपके जे छै से अवेलेबिलिटी छै। अहाँ देख सकै छियै दूर उम्हर कमला कोसी बलानमे जे छै से कमला एगो एहि दने बहै छथि। आओर ई अहाँके एहि साइड कैमरा देखेबै, एतऽसँ एना कऽ कऽ जे छै से कमलाके जे छै से जाइ छै। ई कमलाके बहैके रूट छै आओर एहिके आसपासमे सब खेत छै। एहि खेत लगमे जखन कमला जहन उफनै छथिन तऽ जे छै से पूरा तरहसँ देखल जाय तऽ ई खेतके जे छै से भाग्य अलग भऽ जाइ छै। फिलहालमे एतुका प्रोडक्टिविटी तऽ बहुत बढ़िआँ दिख रहल छै। जतेक फसल छै ई सब काफी बढ़िआँ एखन उपजि रहल छै। अहाँ सब तक हम ई छोट छोट जानकारी पहुँचाबऽके कोशिश कऽ रहल छी, चूँकि ई गाँवके सुन्दरता छै। And I request you to please maintain it. मतलब अहाँ अपना तक मेंटेन करू, अहाँ अपना गाँव तक, अपना समाज तक आओर अपना जिला तक। धीरे धीरे जखन अहाँ ई चीजके विस्तार करबै तऽ एकटा परिवेश बदलतै, एकटा समरसता बदलतै आओर एहिठामके विकास हेतै। धन्यवाद।